मम्मी गे, हम परीक्षा दऽ कऽ चलि एलियो गे। एखन आबिते छली? हँ। देखली। अखन जस्ट चलियै। हँ। सब गोटा चलि गेली? हूँ। परीक्षा देलही? हूँ। टाइमसँ पहुँचलीही? हँ, टाइम से पहिले पहुँच गेल छलियै। परीक्षो दऽ देलियै। कऽ सब लिखलहीन? बड़ सुन्दर से पूरा पेज भरि कऽ एलियै। खाली नहि छोड़ल एको पेज? नहि। तहन तऽ तू फर्स्ट करबे गे। देखियौ। तें नहि छोड़लियै एको पेज। आगे तऽ सब पूरा पन्नामे लिखलही नीकसँ सब? राइटिंग बैठा कऽ। आर बच्चा सब तोरा संगे गेलो, सब लिखलकै? सब। तहन तऽ फर्स्ट हेबे गे। हूँ। टॉपो भऽ सकै छै। की पता। आँय? तोहर दुआ लागि जाय। हँ, टॉपो हेतै की। जँ भरि कऽ एलै एक एकटा पन्ना, तहन तऽ टॉप करबे करबै। बढ़िआँसँ तऽ लिखलहीन? हूँ। देखलू, अहाँके बेटी उम्हर बौआइ छलै। हँ, तऽ हम उम्हरे कतऽ घूमऽ गेल हेतै। तू अबै छली उम्हरसँ? आबै छलियै ने तऽ कहलियै, आइ कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? तऽ अहाँसँ मतलब, हम कतऽ जाइ छी? तऽ हम कहलियै की गे दाइ, केहन छै? आगे तऽ परीक्षामे पाइ रुपैआ लऽ कऽ गेल रहीन? हँ, गेल छलियै। कथी खेलहीन? आ चाट खेलियै, गुपचुप खेलियै, बर्गर खेलियै। आ हमरा लए नहि आनला? नहि। कनि लेने अबी तऽ। नहि आनलियै।